गेलो पाइ? हँ गेलै। वएह कहलियौ अथी काल्हि जे पिता के गेलहुँ तऽ कुछ कहबो केलकौ रातिमे? नहि कुछो कहलकै, नहि खाइत रहै। कहै रहलै भरि पेट खैली आ नहि अपना भरि छिपा कऽ सब गोरा। हम अपन ओन्डे कमेबै, ओन्डे खेबै, अपन नहि खेबै चाहे ओन्डे मरि जेबै, केकरो मतलब नहि। जाइ छियै सुतऽ, नहि खेबै कहै। कहली हम कभी खैलियै? माय भरि दिना हमरा गारि पड़िते रहए, मारऽ जाइत रहए, कभी हम खा लेली भात? नहि खैली। हँ, हम नहि खैली, कभी खैली? अहाँ भगली पिता के, हम कभी खैली? आ माय जाइत रहए, पुछियौ तऽ भाभी से कते झगड़ा केलकै काल्हि, मारऽ जाइत रहए, भाभी बचा देलक। तऽ कहै कथी कि कमरूलो अपना बहिन दिया कमरूलो कुछो कहलक तऽ हम कहली नहि, माये बजै छलै, कहै छलै बाजऽ दे, बोलू बूढ़ सूढ़ बोलू कते। हम कहली केहन केहन गारि पड़ै। हँ, बाप लगा के गारि, बूढ़ सूढ़ बाप लगा गरियतिया बोलू मारऽ जेतै ठुनका लऽ कऽ। अरे वह ने गारि पड़तै आ मारतै अहाँके बड़ चिकन लागत, दोसर दिन मारि देतै आ कुछ कहतै तऽ अहाँके बड़ चिकन लागत। तऽ या बूढ़ सूढ़ होतै सबके महतारी के, अहींके माय बूढ़ सूढ़ होके सब दुनियामे। हँ, से कथी कहै छलै? तऽ नहि कुछो बोले। हम कहलियै आ चलि जेबै विदेश आ अहाँ कहै छी बूढ़ सूढ़, आ काल्हि चलि जेबै विदेश आ काल्हि कुछो करतै तऽ कहबै बूढ़ सूढ़ है। तऽ बोलू तहिया बोलू बुझल जेतै, भिन्न कऽ देबै, भिन्न रहबै, भिन्न भऽ कऽ खायब। ई नहि कहै छी जे आ लेलकू नहि राति? नहि। कैला नहि लेलही गै? अभी थ्रेसर से तऽ सुति रहै है, 2 दिन के लिए। हम तोरा से एगो छोटकी छोरी फंसैने छी गोरनिया, देखबही तऽ मरि जेबै। बड मन लगी गे। देखी न, अयबै तऽ छोरी पढ़े जाइए काठमांडू ले। एकर एबो माय कहिया? नहि तऽ माय कहै छलै आइ कहिया एतै कहिया नहि, हम कहलियै आइए के नाम कहने छलहुँ। तू जे गलत नहि करितिही तऽ ततबे टा छौड़ा मिलतै पढ़ल लिखल के। कासिम कहलकै जाहिल है, कुछ नहीं समझे। भगले अभी दिनमे काल्हि खुन हमर दियादिनी बैठल रही आ कनैत रही, गारि पड़लकै तऽ कनैत रहै। तऽ कहलकै बुढ़िया के बोझा गेलकै? तऽ कहै अहीँके पुतोहु जी। आ हँसी भाभी आ कहलकै पुतोहु जी। हम कहलियै हमरा बूढ़के पुतोहु कह कहियौ ने, आ पित नहि लड़ाउ, अबै छी अथी करऽ लागी। हम हँसै छी बड़ चिकन, हमरा बूढ़के के पुतोहु है हम कहलियै। तऽ बुढ़िया रहै वही हमरे लग बैठल, तऽ हम कहलियै बूढ़के पुतोहु छी हम। तऽ ओहि लए बेटाके दिनमे कहै आँय हमरा कहै बूढ़के साउस टीटके साउस छियै, बोलू से हम ओकर कोइ नहि नहि छी, हमर सास तास हमर बोलू हवा से कहै छै। तऽ कनै छै तू कैला? हँ, तब नहि बजेलकै आ चलि गेलियै ओन्नी कतऽ नहि कतऽ। के मेहमान? कहै छली काल्हि अभी साँझमे कपड़ा उपड़ा सैंतू आ चलू गोबराही दऽ आउ। ओहिना पिता के की बोलू दया ओहिना हँसी पिता मजाक। पिता मुँह कान लटकेने छलै, नहि खेलकै आ चलि जाइ छलै। कहलियै हम कथी केलियै अहाँके? आँय नहि खालू ने, नहि खेबै, कपड़ा उपड़ा सैंतू आ चलू साँझमे दऽ आउ। बेसी झाड़ देखबै तऽ कहि दऽ आउ ने, अहाँ पढ़ले नहि रहबै, कुछ नहि कहू आ नहि दऽ। तऽ दऽ एतै की? हँ, तऽ दऽ एतौ तऽ देखी ने 10 दिन महीना दिन दऽ एतै। तू गलते कयने छै जे यौ ओ कखन तऽ ओ छोड़ा कहै बोलू हम उठा कऽ लऽ जेबै ओहि दिन चौक पर बजैत सब तऽ तोरा कहियौ राति कऽ तोरा ने करेंट लागि वाहके ओहिमे अँगुरी घुसियालहुँ ने। हम कहली जाइ छी घुसिया अइयो नहि होतै, जाइ छी हम नीचा लागल आ करेंट। हटू छोड़ू, केबाड़ी खोलि कऽ नीचा आबैत रहियै तऽ हाथ पकड़ि कऽ हँसऽ लगलै, घीच लेलकै। कहै झूठेके कहै छी, ओहने तऽ भगै छी केना माय ओना पिटेतै, बोलू हँसी करै छी, बोलू बोलू झूठेके मायके सुनबै छी, ओना कहतै बोलू दुलार करै से कहै। एनी सुन, एनी सुन ने, तऽ तू कहै छै अबै बाबा तऽ चलू बोलू काठमाण्डू जेबै घूमऽ। बुढ़ियाके किया नहि गेली? ओ कथी करबै नहि कहै बोलू अहाँ घुमबैत रहै छलियै, नहि भनसा भातके लुरि सिखेने नहि किछु। बोलू हरदम केकरो हमर बेटी नहि है, दोसरके बेटी नहि है, बोलू घूमै छलै, बोलू से सब कहै छलै। गामे गामे घुमबैत रहै छलै, मेला ठेला बोलू हरदम बोलू घुमिते जतऽ मन होइ छलै ततऽ लऽ जाइ छलै, हरदम घुमिते सब भऽ जाइ है। ले तऽ हम अयबै काल्हि तऽ देबहिए। सब रहै घरे तऽ केना कह कह अखन कहूँ तऽ तऽ आइ गेली आ काल्हि घरे रहतै कहूँ बुढ़वा सब एतै, बुढ़वा गेलै नाता पूरा खरियाने। अच्छा झूठ नहि बाज, हमर जाइ तऽ नीक लगै कि ओकर? दुनू के। झूठ झूठ हमरा पर माये नहि तऽ झूठो के दुनू के। हमरा से ज्यादा तकलीफ बुझाइ कि ओकरा से नहि, केकर छोट बुझाइ हो? केकर छोट बुझाइ है? छोट आदमी के छै तोरा से तेकरे नहि। हाँ हाँ झूठ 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 पढ़े। अच्छा हमरा लग से कहियो देलही चुमा ओना के? कहियो झूठ नहि बाज, नहि तऽ मुरही फूटतै। अभी दै छी। हाँ एकरा हम दै छी। लेकिन आब हम कहियो सुतबो तऽ जबकि 12 घंटा कखन तो मुँह तऽ नहि हटेबही। 12 घंटा बिहान कऽ लिहा। कुछो लेने एबो बेटी तऽ? क्या नहीं गेली आब कथी लेने एबो, नहीं लेने एबो। तू ही कही ना कथी लेने एबो। आयल मम्मी वा भऽ ताहि दुआरे लगा देलियौ गऽ। आ एकटा इहो अबैत रही कहलियै तनी चलि अयती ने, ताहि दुआरे लगा देलियै, कहलियै अयतै तऽ काटि देबै फोन। सुन कथी लेने एबो बेटी तऽ? कथी लेने एबो? साबुन ताबुन तेल? साबुन ताबुन कहे बुढ़िया बोलू ले कथी लगेबै? बोलू देने हो बाप, देखने छी झाड़ि झुड़ि कऽ देने हो तते लगो ने। हमरा सबके बेटी नहि रहा बोलू, हम सब नहि छी देने। थम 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 अलगे बोलू छी देने। एक पेटी साबुन देली बड़ बोलू बड़ बाप मतार के दुलारू रहते तऽ दुलारू के सामान इहे रहे है, दुलारू के व्यवहार इहे रहे है, से कहे। सही कहलकू कि तू अपने से अपने ने लात खाइ छै। तू सही अभी केहन ताना मारे हो तू। जखनी बड़ दुलार केलको बाप, कहियो बड़ दुलारू छलको हमर बेटी तऽ दुलारू के अगर रीति है काम है है अथी है। तो बोला कथी लेने एबो? सनेस मनेस में चाहे तेल साबुन? राति कहली गाड़ी लाउ लाउ फोन करै छी बाबा लए, बेटी के कहली पिता के कहै छी लाउ तऽ हम जाइ छी देखी बाबा के कहै छी फोन कऽ कऽ हम दहो ओकर गाड़ी कहिया देबो। हाँ हाँ की कहै नहीं हम गाड़ी ताड़ी लेबै, हमरा अथी मोबाइल तोबाइल नहीं हमर छौ, नहीं हम दै, नहीं हम गाड़ी ताड़ी लेबै, नहीं नाम कहियो हमर। ठीक लाउ हम जाइ छी लाबऽ। हाँ ई देखियौ केना नहि हम लऽ कऽ अबै छी, नहि तऽ हम कहबै हम नहि जेबो ओकरा लऽ कऽ। कही 2 बारी गेलियै घोड़ा के अथी देलक से सब कहैत रहै। हाँ एहि बेर की कहै से नहि लेतै तऽ अहाँ ओहि हमरा छोड़ि कऽ चलि कहियो जिन्दगीमे जैबे नहि करतौ, आब नहि जेतौ। कही 1 बेर चांस 2 बेर चांस 3 तीसरा बेर नहीं हम जाय वाला छी। हाँ तऽ चढ़ि कऽ आबि चलू दुनू के, नहि अयबै तऽ बोलू हमरा अथी छोड़ि देब तेना कऽ कही। हमरा कहतै लाज नहि कुछो के नहि कही बात। एनी सुन एनी तू एना कऽ समझाबी तऽ जे भिन्न होएब तऽ हमर अभी छोट छोट भाई है बियाह होतै सबसँ पहिला छियै, अभी ओ ओना करे ने आ नहि देतै तऽ थूक नहि फेकऽ जेबै दूरी पर हम ही छी देख लियौ। चलू नहि हम जहर खा कऽ मरि जी, नहि देतै एहि बेर गाड़ी तऽ पायल जेहन तेहन बोलू। अभी काठमांडू गेलियै तऽ ओ कपड़ा लत्ता बौआ सब लए जूता लऽ एलियै 10,000 उठा लेलियै बुझलियै। नहि तऽ पायल नहि तऽ देखी ने 3-4 दिन आर रोक आ कहूँ बन्दी रहलै आ बियाह पंचमीमे बोलू देख लेब। आ नहि अयबै गाड़ी पर चढ़ि कऽ तऽ दूरी पर नहि थूकि दियै एहि बेर हम तऽ हमरा यहाँ जूता लात मारब आ कहियो घरे के नाम लेब तऽ हमरा जवाब दऽ देब बुझलियै। एना कर राति फुसलो आइ कहीं अहाँ नहि सुन ने कहीं अहाँ लऽ कऽ गाड़ी चलि आयब ताले आ तब हम 2 दिन रहब आ तब बोलू से आ नहि तऽ नहियो। तू गलत काम केने छीही तोहिके प्रणाम। छड़ा केना हुललै घरमे गैया अभी हम लॉज में सब कही केना हुलल हो ओकर मोबाइल दऽ दही। बाप रे छड़ा बाप माय छलै फोन केने कहै छलै बोलू से बोलू अथी मोन खराब बोलू दवाइ लिअ जाइ छी बोलू बाजार पर से कहै छलै। हाँ हाँ माय गई कहिया अयबहो तऽ? अभी देखी ने चलि अबै छी अभी फेन कही पासपोर्ट के 15 दिन आ मेहमान नहीं जेतौ? क्या नहीं गेलियै कहिया जेतै 6 महीना एनी सुन न 3 दिन में रुक न अबै मेहमान तऽ हमरा से बात कही करे बोलू बाबा काठमांडू रे 3 दिन में पासपोर्ट दे है आ ऑफिस बॉय के वीसा है बड शान कतार के जैतौ। अच्छा मुसलमाने के कहबै तऽ कते बात करे कहै बोलू आई। हां कहिए आई कैलियै हम गारि पढ़लियै गाड़ी दिया जहीं जत्तर जे कहलकै लऽ जा नहीं लऽ जेबी तै लए कही कैलियै वएह कार्ड भेजलकै। हम कहलियै हमरा लग पाइ नहीं हमरा लग बात नहीं करत तू तऽ कहलकै कार्ड भेजलक 100 के। तऽ बोलू कनी काल बात केलियै जे अहाँके खोजै छल जे वएह वीसा दिया कहलक तऽ नहीं मातबै ने कही हमर बाबो बात कहे अबैया यहाँ मारब तऽ हम सही में हम कहै छी ने मरि जायत अहाँके वएह मर्जी है तब देखी हम मरि जेबै कि नहीं फल्लाँ झूठो के। कई घरे कहिया अयबै तऽ? साबुन सब लेने अयबह? ओहि लाल हाथे आबू ने तऽ लालू हाथे 10-20 टा ओ साबुन आ 10-20 टा कोन साबुन देब ने के भेज देबह? भेज देती। नहि लेबै तऽ फेर आ ओ अथी जैकेट विकेट पेन्है छी जाड़मे? ए झमफलिया वाला जैकेट है, देखी तो तिरंगा वाला जैकेट ओहने चलै छै। तऽ जुत्ती लऽ लियौ आ मोजा, ओ जुत्ता जे चप्पल है नहि, जुत्ता है नहि, चप्पल गोर में खाली गोरे चलै छी, आब जूते मोजा खोजी। ले हम अभी लऽ लै छी। आँय जाइ छी हम ओहिया। आँय हाँ लऽ लागे ना। के आयल हो सास अंगना दियादनी है? हाँ। ओकरा में केला नहीं लगे छलै? मोबाइल बंद है। हाँ मोबाइल वा अथी कथी न कथी भेलै, बौआ पटक देलकै तऽ केना कतऽ तोड़े ल? हाँ ले तो वजह से हम टेलीफोन करबू नहीं तऽ लऽ जइहे। हम देखै छियै जुत्ती कै नंबर होता, वो रुइया वाला जुत्ता नहीं होइ है से वही जूता। मैं जूता पेन्है छियै ला हम। गई ना चप्पले लेखन रही है जार में सुचना ढुकायल रहत गोर में के पछाड़ी रही वही ना मेरी पहरनिया वाला। हाँ चलैत रही एरा पेन पेन कऽ से एरा नहीं दो देखी फेन कहै छियै हम देखने छियै अथी अतबे उंगरी देखाइत रहै आगा में, 2 गो उंगरी। नहीं सब बंद रहते, मेरी मात्रे देखै पूरा। लऽ लिहा पंजाले सन ओहिमे रहते ढुकल। लऽ लिहा जे मन ले तो अभी जी लऽ लियौ। लऽ लागा ना। आ फेन खेती पेन ही नहीं तऽ ले तो ले राख देला, राख देला। आ लगै छौ केला नहीं फोन से? की जाने ओकरा मोबाइल में जब भी रही तभी फोन करतो, ओकरे कहतो हम। नहीं तो उ कॉल नहीं आबऽ के कहने हो, कॉल कहरिया के देखेलियै तऽ कॉल फोन लगेलियै मायने तऽ नहीं उठेलकै तऽ की कहै बोलो हमर फोन केला उठेतै देखी तो। माई के साइलेंट कऽ देने है, माई में लगे कि नहीं। अच्छा ठीक है सर के मोबाइल में टेलीफोन 9 बजे रात में डायल का करबो। अच्छा हाँ करिहा ओकरे मोबाइल से रात में। ठीक सुन नहीं आबै छड़ा के नंबर से करबू तऽ कहूँ बजतौ। क्या नहीं गेलियै ले करब ओकरे रात में करिहा कहियो। हाँ कहूँ हम उठेबा तऽ कहियो दिया लागी ओकरे, हमरा से नहीं बात करिहा ओकरे से बात करिहा। नहीं ओकरे उठाबी क्या है? हाँ भाई हाँ जब 2 3 बेर में नहीं उठा तो तब तू उठे है, कहीं उठाबियो ना के है। अच्छा दोसर के नंबर है, हम दोसर नंबर से करबो। वो दोसर नंबर से करती तो उठा लेते अपने वो। हाँ ले दे। हाँ ला राख दे। ले तो और बढ़िया लेखन छी तऽ? हाँ। आ नहीं रुसबै फुलबै ने? नहीं कत तोरा कर्तव्य पे हम सुगर घर में तो हम बकरी दै छियै ओकरा घर में, हम सुगर के नवाला हम दै छियै। ले खाली करू तरकारी खाइलक, खाली तरकारी वाला झगड़ा करे है। करू तरकारी केना दिन करू खाइ।